मझली। हाँ दीदी। एने आउ। करी दाना में रख दीजिए ना, नहीं जाओ। देखी एकरा कते एकरा सबके सिखाई। हमरा पैंचन ही अबै छै। पैंचो नहि आबै छै तऽ हमरा दितियै रहए ने। एना एना के लोक पैंचे छै, देखी एना एना कऽ देबै सबके जे दानेमे फेटने जेबै तऽ की खैबै? आँय देखी ई निकलि गेलै एने, एकरा एने के लोक निकालि दै छै। एकटा आओर छै, रख दियौ ने दाने में रख दियौ, माल खा देखियौ एकरा एना एना कऽ कऽ एने निकालि लेबै, ठीक ने? आ एकरा देबै दानामे, ई राखि लेब खुदीमे कऽ धऽ कऽ धो कऽ धऽ देबै, पिसा लेबै कनि। छोटकी ये, छोटकी कनिया। बाप रे बा, आरामो नहि करऽ दै छै दीदी, कते हल्ला करऽ लगै छियै। देखी आइए अखन अगहन मासक दिन छै, लोकके घर से लऽ कऽ बाध तक काज छै, आ अहाँ सब घरमे सुतल रहबै ने तऽ काज हेतै से कहू? हमरा देह में दम नहि बुझाय, कमजोरी जकाँ भऽ गेल है। कमजोर भऽ गेलियै? आ ओ दिन जे दबाइ आनि देलहुँ से सधि गेल? कोनो कामो धंधा तऽ नहि करै छी, सब घरे के काज तऽ हमही करै छी, दुरा पर के हमही करै छी, बोन बात के तऽ ओकरा कथी के कमजोरी धेने छी? होइ छै, होइ हाँ? छै, कभी कभी होइ छै आदमी के। आ न होनिहारिये छी। टेंशन होइत हेतै, अखन नोम नोताइ छै ने, घर वाला के शोक होइत हेतै। सुनू ने, अथी तऽ मोन नहि छै कनिया, तऽ जाउ जाउ सुति रहू, जाउ जाउ रेस्ट करू। कहली की कनिया? हाँ। जे ई चाउर बना लिअ आ खुद हैत तऽ फटकि देबै, बुझलियै ने? हमरा से जे होतै से हम करबै ने, नहि होतै तऽ हम छोड़ देबै। अच्छा ठीक छै, अहाँ से जे है हैत से हाँ। करब आ हम जाइ कियाकि छियै हमरा ऐसा खेत। पैसा नहीं अबैया। हम अपने कऽ लेब, जखन फुर्सत हैत ने तऽ हम अपने कऽ लेब। कहली की जे हे, हाँ। हम जाइ छियै, जौन सब छोपै छलै धान। खा लेलू तऽ जायब। नहि खाय लगबै तऽ बुझै नहि छियै कते लूटै छै सब, धिया पुता के बोला लेतै हाँ। आ एतनी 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 आटी बान्हि कऽ सबके घर उगवा लेतै, कहतै एतनी भेल गिरहतनी तऽ हम की करू? यहो बात छै। हँ तऽ हम जाइ छी जौन लगन देखै लए, बुझलियै? आ बाबू अगर अयथिन आर हाँ। तऽ भेज देबै खेत को। ठीक। ठीक ने? ठीक। हँ तऽ कहिए लेब जे हेतै अङ्गना घरके काज आब। ठीक। बाप रे, दियादिन तऽ हमरा दियादिने भगवान देने छी। हमरा हुना हुना फटकऽ नहि अबै छलैया, से हमरा सबके सिखा देल। खाली पैंचर नहि अबै छै एना एना, ओहो सिखिए लेब। दीदी। हाँ। चलि गेलखिन दीदी? हाँ ठीक। नहि कहलखिन ग खाय लए? कहलियै। कथी कहलखिन? कहलखिन अखन नहि खेबै। आ हुना अगहन महीना जनै छी ने, कटनी खोटनी के समय छै तऽ खेतमे आदमी चाहिए। कहै छै जनके पीठ पर आदमी नहि रहतै तऽ फेर दिक्कत भऽ जाइ छै। ला हमरा बहुते काज यऽ, ई धऽ दै छियै फेर फटके के छी ने। जाउ अहाँ आराम करू। ठीके, जाइ छी आराम करै लए। कथी करू, जाइ छी सुती लए। कनिया, कनिया। जी बाबूजी, कहथिन ने। चलि एलखिन? हाँ हाँ, चलि एलियै। बाबू। हाँ। जेठकी दीदी कहलखिन खेतमे जाय लए। अच्छा अच्छा, जेबै जेबै। कहलियै कनिया। कथी आनलखिन? अच्छा आनलियै है ने। कहलियै ई लऽ, हाँ ई लऽ, एहिमे आमलेट छ, हाँ एकरा खा लिह। देखलियै तोरा राति कऽ बड़ कमजोर बुझाइ छलह, बुझल ने? एकरा खा लिह, ताकत एतऽ। आँय? ठीक है। अरे तोरा देखै छियै जे दिनो दिन चेहरा तोहर आओर उतरल जाइ छै तऽ हमरा बड़ टेंशन होइत रहैया। हाँ। हाँ बाबूजी, बहुते कमजोरी जकाँ बुझाइ, एकटा काम करे के मन नहि करे ने दीदी? हाँ। अच्छा कोनो बात नहि, हम छी ने। अरे हम छी तऽ तोरा कोनो चीजके दिक्कत हेतऽ तखन से ने। तऽ नहि हेतै, हिन रहथिन तऽ। कोनो चीजके दिक्कत बड़कियो नहि दीदी हेतऽ। के कहलियै बिहाने बिहाने सामान बाबू नहि हमरो लए निकलल। किछु आनलखिन हँ? तोरा ला? हाँ। हे, तोरा तऽ ओहिना मन ठीक रहै छ। आँय, अहिना सब कुछ दीदी तऽ ठीके अहाँके तऽ छ। ठीके यऽ ने मन? मन तऽ नहि यऽ खराब नहि? आ ई ना, छोट बजार है। पुतोह छै तऽ एकरा ने बेसी मानदान हेबाक चाही। एकरा ई नहि बुझेतै ना, जे हमरा ठीके। एहिठाम कोइ नहि पूछैया। अच्छा कोनो बात नहि, खा लिह। हँ, आ ओ सब सामान जे कहने छलह, हँ तऽ ओहो सब जे छै ने, हम अखन कनि खेत जाइ छी, खेत दिस अयबह ने ओहो सामान सब नेने अयबह। ठीक छै? ताले चलते ने। हम अबै छी खेतसँ तखन खाना खा लेब। पहिने देखै छियै कोइ छै तऽ नहि। दुनू कनिया कतऽ छै? हौ, कहने छलैया कनिया, हँ, जे हमरा किछु रुपैआ देब। आ लिपस्टिक सेहो नेने एलियै। होठमे जे लगबै छै ने तऽ बड़ सुन्दर लगै छै देखऽमे, सेहो दऽ देबै। जहाँ ने किछु लऽ कऽ अबै छै कि दुनू पुतोहु चलि आयत सहटि कऽ, बाबूजी कथी अनलखिन हँ, कथी अनलखिन। नहि नहि, चप्पल नहि उठाबै। के कते बड़के अनर्थ देख रहल छी रे। तो कहै छी ने बड़की दीदी के भैया मरि गेलखिन, बड़की दीदी के लबो लबो करऽ के छै। तऽ बुढ़बा बड़कियो दीदी के नहि दै छै किछो आन के, ने हमरे दै छै। आ छोटकी के सब किछो ढो ढो के दैत रहै छै, ओतऽ हमहूँ तकैत रहै छियै आ छोटकी के हाथमे धरेने जाइ छै। हाय बुझली बात की छै। आ बुढ़बा हमरा सामने कहलकै खेत जाइ छी, आइ तऽ घरमे ढुकि गेलै, मौगी लग ढुकि गेलै कि माँ आइ भण्डा फोड़ के रह। हमर हमर जे दियादनी छै बड़की, ओकरा नहि भरोसा होइत रहै छै। क्रिया खबै तऽ खबै, लेकिन सब बात कहि के रहबै। हमहूँ जाइ छी घरमे, बुढ़बा भने नहि देखलकै हमरा, नहि तऽ बुझ चाही। कह ने 10,000? अरे 10 की तू 20,000 रुपया मांगल। हाँ, 20,000 रुपया आधा लिपस्टिक ले लिअ। लिपस्टिक ले लिअ बाबूजी। हाँ। ब्रांडेड कंपनी के है ई वाला, बड़ महंगा देने होत। तऽ तोरा लेल महगा कथी छै? जान मंगबह तऽ हम जान दऽ देबह। के माय के, बुढ़बा जान देला तैयार भेल छी। हाँ बाबूजी, अहाँ हमरा कते प्रेम करै छी। ओ दुनू देखऽमे केहन छुठाउनी सन लगै छै। एकटा तऽ भैंसी भेल छै मोटा कऽ, ओना मोटायल तूहू छह, लेकिन तोहर शरीर जे छह ऊपरसँ नीचा तऽ ई एक रंग छह। आ ओ एकटा के देखै छह, केना फुल्लाही जकाँ लगै छै। आ ई एकटा जे छै से लिख लिख पातर छै आ कारी खुट खुट छै। हाँ बाबूजी, हम बड़ सुंदर छियै ने? तें ने हम तोरा एते मानदान करै छी। हाँ, से बात हम बुझै छी। कल के बेटा के बियाह आब हमरा बर्दाश्त नहि होइया, जाइ छी घर पे। की अनर्थ देख लेली, बाप रे बाप। जाइ छियह? हेतै बाबू। हाँ, आ ओ राति कऽ ताकत वाला दवाइ जे कहलक हँ, हाँ, सेहो हम नेने आयब, बुझला? हेतै। जा जा जा, भीतर चलि जा, भीतर चलि जा। कनिया। हाँ दीदी। जा। चलि एली? ये बाबू नहि एलखिन हन? चलि एलखिन दीदी। खाना नहि खेथिन? धर, खाना की खायब, अखन सिर पर तते ने टहल टपौरा यऽ जन सबके, बाप रे बाप, माथ पर से बोझ उगलहुँ हन आ उ कते अथी हम कयलहुँ हन, बुझैत आगू रहै आगू कऽ देलियै। छियै की की करियै? करबै? जन के पीठ पर नहि रहबै तऽ एको काज करतै उ नहि सब? करै छै आइ काल्हि के जन तऽ 4 इंच में 3 इंच लैए लै। हाँ, छोड़ छोड़, तोरा आरके अपने देह दुखायल छै, घर में तऽ तू सब खटिते रहै छौ, कोनो बैठल रहै की छौ? दीदी, कथी करबै, एनाहिते होइए। हमरो तऽ मन खराब रहैए तैयो। जाउ, आराम करू। जा जा, आराम कर ले। तबियत नहि अहाँके ठीक यऽ ने? आ खैलहुँ पीलहुँ? खैलिए दवाइ खा कऽ। जा, आराम कर। तबियत ठीक हेतै तऽ काम होइते रहतै। भरि जिंदगी तऽ लोक जा जीतै तऽ कमेबे करतै। दीदी। अहाँ खैलहुँ किछो? की भेल? किया एना अहाँ परेशान छी? थारिया बौआ किछु कटोरा कहलक लऽ की? न। तऽ? आइ तऽ फोनो नहि केलखिन। तऽ बाबू किछु कहलक? न। बुझा गेलै, छोटकी एक छै ठोर बिदरी ने, किछु कहि देने हेतै। कहलियै दीदी, हाँ। कोनो कोनो बात हमरा कह कहैके चाहै छी, लेकिन बाजू ने, अहाँ की कहऽ चाहै लेकिन छी? आइ की जे दिक्कत यऽ? आइ जे देखलियै ने से हमरा लगैए जेनाकि जिंदगीमे ई चीज नहि कहियो देखऽके चाही। देखलियै से अनर्थे लगैए। की देखलियै? कथी अनर्थ भऽ गेलै? एगो बात कहू, बाप रे, छोटकी से फंसल छै। बाप रे बाप रे बाप रे बाप, एकरा ठीके हम कहै छी समझाबैत दीदी। समझाबैत आरे भेल। कसम से कहै छियै, हम कटोरा लऽ के थारी लऽ के जहिना निकललियै या तऽ देखै छी बाबू पन्नीमे आमलेट, अथी कथी कहै छै, मिठाई उठाई, कथी कथी सब लऽ के एलखिन। हमहूँ निकललियै, हमरा हाथमे नहि देलखिन। हँ, अहुना नहि देखै छथिन, कुछो अबै छै तऽ बाबू लऽ के तऽ ओकरे दै छै हाथमे, हिनको दै छै? नहि दै छै ने। तऽ कोनो बात नहि छै। तऽ सरकार हम कहलियै कि दीदी वजन के खेतमे बुढ़बा की करते देखै जहिना हम घर में घुस गेली तहिना दोबारा आके घर में ढुकै छलै। हम सब बात सुनली। 20-20 हजार रुपैआ मौगी मांगै छै बुढ़बा से आ बुढ़बा दै छै। कहै छलै कि रात में ताकत होय वाला दवाई तोरा आनि देलियौ, लिपस्टिक आनि देलियौ। बाप रे बाप, ससुर भऽ के पुतोह के एना कर। अहाँके माथा ने तऽ खराब भऽ गेल हन। हम तऽ माथा खराब भइए गेल छी। हम जानै सहिए ना छलियै, बुझाइ अहाँके हम माथा जानै खराब। छलियै। बाप रे बाप रे बाप रे बाप, ई छोट मोट के बात लऽ कऽ झूठे फूसे आम से कटहर, कटहर से आम बजै छै। एगो बात कहू, सुन हमर। दीदी के मारी बंद कयने छलैया तब दुनू बतियाइ छलै। मौगी की कहै छलियै, बाबू अहाँ हमरा कते प्रेम करै छी, कते हमरा मानै छी, से कहै छलियै। ई सब आलतू फालतू बात नहि बाजू। आ ओहोमे बाबू के बारे में आँय ज्ञान यऽ, ई ससुर भेल। बाप और ससुर में कोनो फर्क हम होइ जानिते छै? छलियै कि हमरा बात पे कोनो आँय? भरोसे नहि कर। झूठे के लंद फल जेहा मन है। अखन तक अहाँके बचपना नहि गेल, दूगो बाल बच्चा भऽ गेल लेकिन बचपना नहि गेल हन। बाबू एहि दुआरे ओकरा मानदान करै छथिन जे अखन नव नवताइ छै ने, आ घरवला बियाह कऽ कऽ अयलै घरमे राखि देलकै, गेलै बौआ कमाइ लए। अखन ओकरा घरवला के बेसी बाबू याद आबैत घर में हेतै। किया जाइ छी, घर किया बंद करै छी? घर बंद कऽ के प्यार मोहब्बत वाला बात ई कोन बात भेलै? हमरा दीदी समझे में नहीं आबि रहल। अच्छा ओ सब खिस्सा छोड़ू, सुन। हाँ ओ फालतू बैठलाहा लोक रहै छै ने, ओ फालतू के दिमाग घुसैत रहै छै। हम ई कहली देखियौ हमरा से नहि छै। आँय हाँ आइ अहाँके बियाह कऽ कऽ लेलहुँ तऽ अहाँके बाबू मानदान करै छलै, हमरा देखलियै ने कहियो मुँह मलिन होइत? हमरा अहाँ ओना सब बेटी मानदान समान बाबू भेली। नहि कलकै कहियो हमरा चाहे हिनका, हम कहियो ने हिनका ओहन मानदान करै देखलियै न हमरा बाबू केलखिन। एकरा विचित्रे ढंग से करै छथिन। ससुर अभी लिपस्टिक काटि के देतै पुतोह के। ये घर वाला नहीं छै, बाबू गेल हथिन हाट बाजार तऽ कहने हेतै नेने अबै लए तऽ अपन आनि देलकै। चल दलान पर धान के ने अथी छै से बोझा लगा देब हमरा आ सब चल। अथी करि देबै, सैंत देबै। चल बड्ड कमजोरी बुझाइए। राति कऽ मोन फक फक करैत रहे, भरि दिन तऽ कहुना कऽ काटि लै छी आ राति कऽ मोन फक फक करैत रहै। आ छोटकी कनियाके सेहो मोन फक फक करैत रहै छै। तऽ 3 पौआ खसू के मांस लऽ लेलियै आ 4टा टांग लऽ लेलियै। टांग के ऋण कऽ खेतै तऽ कनि ताकत एतै। नहि छै एखन कोइ। सवेरे सामान देलखिन पंडित जी आके दिन उचार देलखिन। आँय आ हमरा आबही में लेटो लदमानी। लो लो हम तोरा ला कनिया में नहि एलियै, बुझलह? बाप रे, तू तऽ हमर दिलो जान छै, बुझलह? हमहूँ तऽ नहि रहि सकै छी बाबू हिनका बिना। हाँ तऽ सएह तऽ कहै छियै। आब देख तोहर छौड़ा बाहर रहै छै, छौड़ा के कोनो चिन्ता छै? बाप रे, घंटी लाल के तऽ बहु मरल है तऽ केकरा कहै छै दिल आ जान छा। देख तू हमर छोटकी पुतोह जरूर छै, लेकिन तोरा पुतोह जहिया से लह हम कहियो पुतोह नहि बुझलियै। बाप रे, पुतोह चोरे ई कुकर्म कहै छै तू छोटकी पुतोह छा लेकिन हम पुतोह नहि मानै छी। अरे तुरी के देख तोरा यदि ताकत नहि छ तऽ हमरा ताकत वाला दवाई कह, दवाई आनि देबह। एना फक फक जे करैत रहै छ ढाउसा बेंग जकाँ, एको रत्ती नीक नहि बुझाइए। जुलुम महा जुलुम। हाँ ई बूढ़ पुरान के ई लक्षण जे पुतोह जोरे दुष्कर्म करतै। बाप रे बा, घोर नरक, घोर नरक घंटी लाल के घर हो गेलै। आरो सुनै छियै की सब बजै छै। बाबूजी छोड़ू ने उ बात सब। आ देखै छी ने दुनिया के लोग कते जरी जरा वाला जरा दियौ आब आ सासुर आ पुतोह चलैत रहै। बाप रे, ससुर तो ससुर धोतिया पुतोह कहे चलने दीजिए जो चल रहा है। बाप रे बा ना। एतबे नहि कनिया, हमरा चिन्ता ई दुनू ई पुतोह के अइ, सबसँ बड़का दुश्मन इएह अइ। कथी करतै उ दुनू धोछियाही? आँय, ओकरा दुनू के दुश्मन कहै छै आ एकरा हित कहै छै, ई कोन बात भेल? अत्तर के तेल लऽ कऽ गत्तर ससारि कि ना हियाँ से भागना ही में सला ठीक है, न तऽ पकड़ा गेली तऽ हमर जजमानो छूटत। आ की करत पंडित जी हो करी छिनरपन में रहे ना। भागै छी जोरे घंटी लाल श्री राम जय राम जय जय राम। हे भगवान, की सब होइ छै गाँव घर में की जाने के। दीदी हाँ कनिया कनिया मूंग के चटनी अहाँ अपने हाथे बना देब ना, हमरा मन होइ छै। कोई बात नहीं। महाराज जुलूम। प्रणाम पंडित जी। प्रणाम पंडित जी। कथी कहू, खुश रहू कि दुख रहू, लेकिन खुशे रहू। पंडित जी भेने भेंट भऽ गेलखिन, कहलियनि कि से की कहै छै, ओना साँझ जैतियै ने हिनकरा घरे। समाध देलियै से तऽ एबे ने केलखिन। हाँ गेल नहीं रही घरे यहाँ यहाँ। हाँ? गेल छलखिन हमरे खोजै लए। हाँ। तऽ कहू ने जे कहिया के दिन भेलै हन हमर ए, गोतनी जेतै कथी नहि कहिया घर। के दिन आ कहिया के रात उतारू। हम तो वहाँ ऐसन चीज देखली, ऐसन चीज देखली से अभी तक हम कॉमन सेंस में पड़ल छी। एहन नहीं जे हमरा 2-4 बोतल पानी चढ़ाबे पड़ल। जा। महेश खुल गेल छलै हमर। दोसर के महेश खुल जेतै तऽ हमहूँ बान्ह जतियै। उ तऽ तेहन चीज न खुलल है, तेहन चीज न खुलल है, हुआँ से भागी न कथी खुलि गेलै हमर? ओ एकचारी छलै टूटे वाला से लटकि गेलै। ए से सब नहीं भेल। तऽ? अहाँके ससुर के अहाँके एगो कहाँ दिन छोटकी दिया देनी है, बुझलियै? आ दुनू के देखलियै घर में फुदुर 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 करैत। हम अंगना में घुसली, बरंडा पर गेली। अहाँके ससुर की कहै, हम अहाँके पुतोह नहीं मानै छी, अहाँके हम जीवो जान से चाहै छी। ओतबे नहि, अहाँके छोटकी गोतनी पंडित जी पागल भऽ गेलहुँ हन अहाँ? देखियौ, हे हम कंठी माला पहिरले छी, ज्यादा ता दिन कर हम झूठ बोले तऽ मुँह में कीड़ा फड़े। हम नहीं झूठ बजै छी। हमर जजमानी। शपथ कहथिन तऽ? अहाँ शपथ, मझली कनिया शपथ रे, हम पंडित जी। हमरा पहिने से मालूम छै, एहि दुआरे हमर क्रिया नहीं खाउ पंडित जी। ए, एतबे हम अपना नहि। साय के एकेटा बहु छी। अहाँके गोतनी की कहै, उ दुनू धुसिया बोलते तऽ धऽ कऽ मस्का देबै, अहाँ हमरा में लागल रहू। बाप रे बाप, बा ससुर पुतोह में उ सीन देखली जे अखनी तक हम कोमन में पड़ल छी। बाप रे बाप, सीताराम सीताराम सीताराम। पंडित जी हँ? हमरा तऽ यकीने नहि होइ छै। हाय, अहाँके ससुर के देख कि अहाँ की हमहूँ नहीं मान, देखे में केहन सुधा सपाटा, बोली जे बोले दांत के अगला पिस पिस का पिस पिस का करम करै है करम। चलू तऽ कनिया, हमर इहो गोतनी हमरा कहलकै। हमरा लेकिन तऽ हम पहिने नहि से विश्वास सब किछु केलियै। मालूम छल, हम नहीं झूठ बोलब जजमान। लेकिन हमर सास जकाँ जेठकी दियादिन छथिन। अखन अहाँ फोन दऽ कऽ जाउ ने, घरे में पकड़ा जाउ, अखन तुरंत निकलबे करी। ठीक छै पंडित जी, हे लेकिन दिन तारीख के कहि देबै हमरा ओ गोतनी दिन के। दे हमरा भाई के बियाह छै, ताहि दुआरे हम दिन पर देख जाय लेब, चाही। देख लेब। हाँ, देख लेबै केने। हाँ देख चलू, ठीक, चलू। जाइ छी, बाप रे सीताराम। कहलियै ने हम अहाँके। देखियौ हमर गोतनी ने झूठ बजते रहए। आइ कहियै गोतनी छै तऽ गोतनी के देख कऽ भऽ सकै छै डाइ होइत हेतै, ताहि दुआरे ओकरा बात के इग्नोर कऽ देलियै। लेकिन ई पंडीजी केना झूठ बजतै? पंडीजी कहलकै हन सहिए हेतै। आइ जे अगर बुढ़वा धरा गेलै घरमे तऽ हम ई भूलि जेबै कि जे बहु पोता हमर ससुर छै। इएह ब्लाउज छै ने, कोनो बात नहि। हँ, अरे खाली नाप हमरा दऽ दिअ, बुझलियै? आ अहूसँ बढ़िआँ डिजाइन की एकदमसँ उठौआ डिजाइनके हम बना कऽ नेने आयब। हँ, अच्छा अहाँ घरेमे रहू, बुझलियै? अरे भऽ गेलै, भऽ गेलै, चलै छी। बाबू एना आ छोटकी, आइ निकलो तऽ घर से। इहे दिन देखे ला बाकी छल हिनकर बुढ़ारी में। बाप रे बाप, ऑमलेट खिया के मजा लूट लीजिए रे बोहक पोता। हम कहै छी बिलाइ जकाँ मुँह ताकी आ ई हमरा सामने में ओकरा ऑमलेट धराबे आ रसगुल्ला। कथी? कही ने दीदी अहाँके ई बुढ़वा हमरा कनि के जीव से पानि नहि गिरेले छिनरा। कथी भेलै, कथी भेलै? कथी भेलै रे? अखनो पूछै छी कथी भेलै? भेलै? अखनो पूछै छै। कथी भेलै? आँय? आब तऽ भर गाँव रे दुआ। भर गाँव रे जवानी में हमर श्याम मरि गेल से आज तक कोनो मर्दवा बहु पोता दिसन हम नजर नहीं उठा के ताकली कि जे हमरा ससुर के घंटिया के पाग कहीं चल न जाय। अपना घर में ओझरायल रहै छी बेचारी, जे अपना दिन रात में लागल रहै छै। आ दूगो गोतनी हमरा पर बस रहल छै। गोतनी के तऽ गोतनी से डरा होइ छै, लेकिन पुतोह जकाँ दुनू के पाजरा धरैने रहै छै। अरे खटैत देखो रहै छै। बात कथी छै जे अहाँ सब एते देखै छी। ऐ, तोरा एको राति लाज शरम छ कि नहि छ से कह। अरे बा आँय? श्याम हम कहियै। श्याम में दीवार लागल छौ, एते बढ़िया सुंदर घर वाला भगवान देने छौ तोरा। अरे आँय? आइ कनिया हमरा सबके घर वाला के देखै छियै, मोन आँखो खराब छुछुर छलै, निकलै छै, तऽ लेकिन तोहर दबाइ लऽ चिकन कऽ गेल देखै छलियै। देख आँय? देख, बाप रे बाप। ओकरा मोन खराब छलै तऽ तू कहली बाहर घसै ला, बाहर घसै ला। आँय? ब्लाउज के नापी। छोड़ दियौ। तोरा तऽ ब्लाउज के नापी। मुँह के रंग देबू। आँय? जे मुँह के रंग देबू तू तऽ हरी बाप रे बाप। ओकरा कथी रे लए बाप मारै रे छी? बाप, बगैर साउस के हम एहि घर में आयल रही आ से आज तक कोई एहि गांव के लोग जे कह दिया कि जे हम एक डेग नजायज उठेने हम आइ तक। आँय? आ तब एहि मझली के बियाह कर कर जे लेलियै, देखी ई नहि छी लोक, ई नहि छी आइ। आँय? आइ तक कोई एकरा बारे में कुछ कह दिया? के ई सब बात कहलक अहाँके? अखनो झूठ बजै छै, के? अखनो हम धऽ आँखि लेलकै से ने देखलियै। तैयो। हम आँखि से देखलियै। हाँ? 10 मिनट से सुनै छी। चूरू पानि में डूबि कऽ मरि जेबाक चाही, जे मरि जेबाक चाही। बेटी में आ पुतोह में फर्क होइ छै? आँय? बेटी पुतोह में फर्क होइ छै। ओहि दिन की कहा ई एहि में ना ई खेबा ना तोरा देखलियो तोरा बहुत कमजोर रहा तू, ई खेबा तो मजबूत हो जाए। हाँ। से बुढ़बा कहे किया नहीं कहतै? कियाकि कमजोरो करे वाला तऽ इएह रहै छै, तऽ जोरगर करतै के? के बनेतै जोरगर? आ हम कहली कि बाबू हमरो ला किछु अनलखिन है दीदियो ला, ते तू आ दीदी हटा हटा चा ई कमजोर भेल जाइ छै। की बाप रे बाप, सारा जकर कुल करेजी बोलना खा है कऽ छी हटा कट, जकर करेजी खा कऽ इहे चालि रहै सारा धुआ के, इहे चालि ने कोनो भैंसी के छोड़े ने कोनो बकरी के छोड़े, तऽ जहर खा कऽ बुढ़िया मरलै। हाइन स गै मे गै मे गै मे गै मे गै, कोन दिन देखलै घर में हम रहलियै से नहि जानि। आँय जे कोन दिन देखलै घर में हम रहलियै से नहि जानि। हाय जा मोबाइल लगाब, मोबाइल लगाब, लगाब मोबाइल। बाप रो बाप रो बाप रो बाप, हम दिन राति लागल रहै छी व्यवसाय मोबाइल की में। करबा, की करबा मोबाइल लगा के? जे कोई ही नहीं कहे कि जे बगैर साउस के घर में तीन तीन गो पुतहु छै। तोरा दुनू के राम कहानी अब खत्म भेलौ, आब रावण के वध होय के समय चलि आयल छी। ऑमलेट खिया के मजा मार लीजिए बुढ़वा रे, ऑमलेट खिया के आय हमरा दुनू दिन के मुंह नहीं छै ऑमलेट खाय के रे बोल पता। तऽ छोड़ा ना कनिया, फेर कहि देलियै हन। कनिया तऽ जे हेबाक छलै से। हेलो कान पकड़। छोटका बौआ। नहीं दीदी नहीं। बचाओ हाँ सब खुश रहू। अब भिने होती सब। कहली जे अहाँ जहिना हमरा माय मानलहुँ ने तहिना हम माय वाला कर्तव्य तऽ निभा निभा देलहुँ। हाँ लेकिन आब हमरा से बर्दाश्त नहीं हेतै घर के रामलीला सब। की भेलै? नहि बौआ, आ कुछ घर कुछो नहि आ भेलै। अभिन भऽ जाउ। भने आप कहिए देल कि तऽ हमरो भीने होय के मन है, जाओ। भिन होय के मन छै ने? हाँ। आँय? हाँ। ठीके छै। सुनू, बियाह केलियै रहै अपना लए कि हम अपना बाबू लए? हाँ। आँय? ई बुढ़वा मुनसा घुसल रहे घर में, हम सोझे काटू ना बाबू ओहि लए के बजलहुँ, बाहुर हारि गया। हाँ। ऑमलेट खिया के मजा मार लिया। छियाही गलफुलिया। चुप रहू चुप। बौआ देखियौ, अहाँ कानून नहि, बुढ़- अहाँ कानून नहि, अहाँ हिम्मत बान्हि कऽ रहू, अहाँ घर आउ। तोड़ दी बजे फोड़ दी। ठीक, हाँ ठीक छै, पकड़ू रख। छोटका ट्रेन पकड़ै छै अखनी। आ पकड़े लेल तऽ हमहूँ भीन भइए के रहू, जरूर भी तो जरूर। सा लेके खाला भिन होबे, ससुर लेके भिन रहिए। कनिया हम तोरे में रहबा। हाँ बाबू हाँ। रहती कोनो दिक्कत नहीं होइला। ससुरो के निमाही आ सायो के निमाही। निमाहबे करबै की। हाँ मझला बौआ, हाँ खुश रहू। हम ना भिन होब, हम हिनके में रहबै, भले बुढ़बा भिन भऽ गेलै ओकरे में। कहलहुँ गाँव आउ, जते जल्दी हुए तते जल्दी अहाँ गाड़ी पकड़ कऽ। बाबू मरि गेलै कहियौ ने, बाबू मरि गेलै। हाँ हाँ अबैये पड़त। ठीक छै ठीक छै, पकड़ू सात तक ट्रेन तो आबि चिंता रहल नहि कर। दुनू भाई अबै छै है ना? आ भिन हे बेटा। बाप रो बाप रो बाप रो, तेहन छै लुखा पंडित जे सौंसे गाँव में नहीं देने हेतै। नौ जे तो घर देलियै में अहाँ सब। हम सब देलियै नाथ? हाँ। हम सब देलियै मुखिया नाथ? आँय? एखनो हे गाल कनिया, हे घर कनिया, में करै छी, हे तऽ बड़ कनिया, करै छी। हे कनिया, हे पंडित के क्या बदनाम करै छा? पंडित के कते बदनाम करै छा? ये सारा दुआ हम पंडित के बदनाम करै छियै? आँय हम करै छियै बदनाम? हाथ में नोचनी गोरा में लकवा मीरा जी के शिकारबा आए घंटी बाबू टाँट आती बुध दिन 3 बजे के दिन उठ रहे तो यह टोला में रहे तो करिए कह दे छियै। दिन नहीं हमरा जा नहीं रह जाला। हाँ बुध दिन के दिन हाँ। क्या बजे के? 3 बजे, 3 बजे, 3 बजे। हाँ। पंडित जी। हाँ। अहाँ की देखलियै बुढ़वा के? बाप रे। बुढ़वा के हे हे कथी देखलियै? जा घंटी बाबू रे, अहाँ के तो घंटियो बाबू कहे में शरम लगे है, ससुर के नाम पर अहाँ कलंक छी। तऽ बाप रे बाप, प्रणाम भौजी। अहाँ सब तेहन बात हमरा कहलहुँ जे हम फ्लैट पकड़ के तुरंत एलहुँ। बाते एहन छै, बुझू जे बापे मरि गेलै। ई तऽ अरे बाबू। बौआ आ नहि तऽ बाबे मरि गेलै। तोरा कनियो लाज छोटका नहि हमर भेल देवर छथिन। हैं जे छोट पुतोहु छिय गोर लागै छी। हैं आ ओकरा साथ में तू एते कुकर में हम तू चलि एलियै। कुकर में चल तू के हा यो बौआ। ये भेलै की? तोरा एको रत्ती शर्म नहि भेलौ हैं जे बाप छौ ससुर हेतौ हैं आ तकरा साथे तू लसम लस्सा कऽ लेलही? बाप रे बाप बौआ, सम्हारि के एते रखने रही, नहीं करे कोनो काज, तकरा दुनू के पुछियो मुंह पर जे हम काज नहीं अढ़ाबै छी। ई नहीं कह के जे साउस नहीं है तऽ गोतनी हमरा एते दुख दैया। घर बाहरे हम अपने जोतल रहै छी बरत जकाँ, लेकिन एकरा दुनू के कोनो तकलीफ नहीं हुए दै छी। जे सामान कहिया से आनि के दै छी। तऽ हमहूँ दाइ के पाजर भेले रहै छी। सब दुआ हम तोरा किया जेबो ने? आँय? किया जेबो हम? आब किछु बचले नहि छै। आइ हो बाबू, सब घिना तू तऽ हमरा जन्म देने छह ना, आ बेटा के कनिया के साथ। नहीं बौआ, एहन बात नहीं छै, तुम अथी हम मरि जा एहन काज नहीं। बौआ झूठ कहै छौ। हमर भौजी, हम तऽ हमर भौजी झूठ कम करते से हो। हमर पुतहु हमरा नहि जान। बचपन से जे पालल के पोसल के से माय जकाँ हमरा कदर केलक से हमरा से ई तऽ हमरो गप पर भरोसा नहि केलखिन। अहूँ के हम एहि दुआरे बोलेलहुँ जे हमरा जते भार उठलै घर के हम सब उठेलहुँ अहाँ सबके, लेकिन एकर अंत में हमरा इएह मिलल जे ई हमरा बदनाम कऽ देलक कि बेचारी के तऽ जेना रखलियै तेना गया जकाँ रहलै। लेकिन ई बाप अहाँके जे दुष्कर्म केलक हन ने, ओ बोले के लायक नहि छै। आँय केलकै की? की केलकै छोटकी? आइ दुनू रहे घर में। ओहे न ई कहैत रहथिन कि हमर पुतोह ने हमर जान छी, तऽ उ की कहथिन, उ दुनू धोती आ गोतनी जे बोलतै ओकरा धऽ कऽ मस्का देबै, तऽ ई कहे हम छी ने। ई हमरा कहलक बात से अयलहुँ तऽ दीदी एना एना बात, बाबू एमलेट आनि कऽ लिपस्टिक आनि कऽ एकरा देलकै, आ ओहेठाम हम खड़ा रहियै हमरा नहि देलकै। आ यहाँ रान मसो मात छियै, घर वाला नहि है, कतौ से कुछ हेतै तऽ अहाँके ने दै के चाही। चल, ई आ बेचारी से आइ इंसान। ओकरा दै छै, आइ हमरा नहि देलक, अहाँके नहि देलक। आ तब देखियौ एना करै छै तऽ एकरा डाँटि फटकारि लै अहाँ छै। से पहिले तऽ हमरा फोन केने रहे, हमरा कहलक सबटा बात, हम ई कहलियै हमरे तू झूठ डाँटि बजै छ। रहथिन। यो हमहूँ नहि मानि देलियै। आ तब हम आँखि से देखलहुँ जब सार पंडित जी पंडितवा हमरा जँ एहिठाम कहलकै। रहि गेलियौ ने तऽ तोरा अंग भंग तोड़ि देबो हम, बुझले? तू ही झगड़ा लगेला। आइ एने आबऽ, तू एने आबऽ। आइ पंडित तू जी एने नहि आबऽ। हमरा कहिता की सब रहे। केलक तू गाम पर? तोरा गार्जियन बना कऽ तऽ बैठे नहि छियौ जे एते 3 गो जे छै कनिया पुत्रा छै, एकरा सबके देखक हम दुनू भाई बाहर कमाइ छै, तू करे की छौ गाम में हो? बौआ सुन, या तऽ आब अपन अपन चूल्हा अलग कर ले जाउ। हम कतौ नहि अपन जायब। छी भी, अब हम टेंशन अहाँ सब नहि लिअ। हम किया कतौ नहि नहि, किया भइए? अहाँ गार्जियन छियै घर के। हम जहिना हम सब कतौ अहाँ जायब, जिन्दा अहाँके छियै, गार्जियन बनेने छी, जहिना अहाँ छलियै गार्जियन तहिना छी। रहबै। अहाँ जे फैसला करबै हम सब मानै लए तैयार सुनू छी। भौजी, हम बाबू के लके अपने संगे हम चलि जाइ छियै दिल्ली। हाँ, बुझि तू लऽ गेलियै? जा एकरा। बोललो जाउ। हमरा हमरा हाँ, तू चल हमरा साथे दिल्ली, ओते कमैह, नहि कमेबह ने तऽ बैस के तू खैह। जा जा जा, जा। हे, की भऽ गेलै? देखी की भेलै? ई बाहर के नाम पर एकरा की भऽ गेलै? बाबू बाबू जूता लाओ, जूता जूता सुना। बाहर के नाम पर तोरा बीमारी तेज भऽ गेल कि तू नाटक कर रहल छ? नहि बौआ, हार्ट में हाँ अथी भेल, आ एके बेर चक्कर आबि गेल। सुनू ने बौआ, बाबू के बाहर प्रदेश में नहीं नीक लगते, सब दिन रहलखिन गाँव घर में, आ बुढ़ारी में की लऽ जेबै बाहर? एगो काम करू, बाबू के छोड़ के अहाँ अपना कनिया के लऽ कऽ चलि जाउ। अकरा? हाँ। ठीक छै, हैं? तोरा तऽ कनियो लाज नहि भेलो हैं? जा जा जा। देखियो देखियो फेर बाबू देखियौ, फेर दाँत लागि गेलै। देखा भैया, देखा कनि छोड़ाबऽ तू, देखा दाँती लागल हेतै एकरा। बाहर के नाम पर हैया एकरा आइ से नहि 10 साल से ई बीमारी छै बाबू। एकरा। बाबू जा हमर जा। श्राद्ध न तऽ जाग गेलै। तो बाबू तऽ मरि गेलो। ये खा गेली गे, ये बुढ़बा तोरे संगे चलि गेलै गे। देखी खा गेली ने बुढ़बा ओ के? बाबू छिनारा, अरे बाप रे बाप, बाप रे बाप, ये बाबू जेना छिनार छलैया तेना घर में परान छूटा के तऽ ई आंखे माए परान छूटि गेलै गे। या चुप ने ककरा। ओ बाबू छिनारा, गे माँ गे, ये के आमलेट खिया के बाजा लूटा रे दाई बा। बाप रे बाप, सुना दही सुना दही। बढ़िया न। ये लिपस्टिक देखा देखा के आ चुमा मांगै छला हो बाबू छिना। चुप्पू भौजी चुप्पू, एहन आदमी के एहने मौत हेबाक चाही। ओ के ते कम से कम सुंदर घरक इज्जत से आ बचल बचलै ने गे। लिपस्टिक लगा के ठीक छै, ठीक भेलै, चाटै मरि गेलै। छला हो। से हमर लोग कनि ओ बहुत पता बाबू ये माय गे। जा देखियौ हो गेलै हमरा। कथी लेबै? एकरा की भऽ गेलै? रे केकर नजर लागि गेलै? हम नहि कने के दै छलौ जमा जमा हैं? पाइयो दै छलौ। अरे पंडित जी, अहाँ क्या कहने छियै? अहाँ क्या कहने छियै? आँय? अहाँ क्या कहने छियै? हम खुशी से कहने छियै जे एगो श्राद्ध बढ़लै। अरे बाप रे बाप, एतऽ घर में अलगे कहानी छै, अहाँके श्राद्धे के टेंशन ये। यौ पंडित जी, काला जलल पर नमक छिड़कै छी, हमर घर उजरि गेल, हमर घर तऽ हस नहस भऽ गेल। दीदी। अहाँ श्राद्ध के भौजी मना रहल छी। अहाँ सब एकरा श्राद्ध कऽ देब, हम एहि के लऽ कऽ हम जाइ छी। सुनू न, श्राद्ध सु सबटा कऽ देबै, हम नहि रहब ओहन बाप के हम श्राद्ध करै लए हम ओतऽ रुकू जे हमरा कनिया के पुतोहु नहि बुझल। बौआ बाबू कहै छी बाबुए के श्राद्ध कऽ दियौ, बहुत एहन 1000 गो भेटत। चलू ने ओकरो बाप महतारी नहि भेटै ओकरे छै, श्राद्ध बाप कऽ भेट देबै। सुनू ने नवीन, हाँ, आब जे भेलै से भेलै, रहबै तब ने एना दूगो तऽ दोस्ती घर में लाज छोड़ के नहि हटऽ गे। बाबू बुझल आ दुनू भाई मिल कऽ आयले छी। हो कोन दीगा दीगा खाइए छिनरा जाकी आ घर में ढुकताई हो। घर के बात घर में शांत कर। हो बाग पोता जाओ दुनू भाई लोग करके बोला के लाओ जाओ। देखियो कोनो बड़ चल देखक देखक देखक। जजमानी जते बात बोला छियै सब हो दान करे के तब ना बुढ़वा के आत्मा के ये कनिया मझली बैठ के कानबे करबै, उठू न, बुझलियै न? कुत्ता मन मन कर ले। घर में है तो घर में मन मन कर ले, लकड़ी कान लगाई के घर में गेल ले। पंडित जी चल जाओ न, कुछ कुछ कहबै नहीं बुझो आबै छै हमरा दियोर आर के बता देबै, जाओ। कथी कहबै? हमरा तऽ 10 दिन के बाद 11 दिन तऽ पलंग खुले से दान होबे करतै, हम कथी कहबै? ये मझली बैठ के गीत गेला से किछु नहि हेतै, बहुते कुछ अरियाबै दीदी इतिहास लिखा गेलै, लेकिन एकटा पुतोह के चक्कर में से ससुर जे है से अपन जान दऽ देलकै आ ओ घर में प्राणी छुटलै, आंखे में प्राण छुटि गेलै। के शौक सिंगार के सामान आइन। कनिया हम आबै छी, जा, 10 मिनट हम आबै छी। ठीक छै, तब तक नौ भाग से मिल तू, हम कुर्ता उर्ता निकाल।